अरे गरीब घर में जन्म लेलियै, गरीब के छी हम बेटा। अरे गरीब घर में जन्म लेलियै, गरीब के छी हम बेटा। आ दुनू प्राणी लेबर में खटै छी, तैयो न गुजारा होता। अरे दुनू प्राणी लेबर में खटै छी, तैयो न गुजारा होता। महंगाई दिन प्रतिदिन आसमान छूने जाइ छै। आँय, एक गरीब आदमी केना जीतै नहि जीतै से नहि जाय। गेदाइ गेदाइ, बड़ा ही थाकि गेलहुँ। ने सुनै छियै? की भेल? आब नहि होत हमरा बुते, बड़ा हम थाकि गेलियै। थाकि गेलियै? हँ। आब देखलियै ने लेबर में कते मेहनत लागै छै काज करे में। आँय, देख लियौ, एनाहिते हमहूँ सब थाकै छलियै, लेकिन की करियै। आँय, अहाँके तऽ हम मना केलहुँ कि अहाँ घरे पर रहू, आ तैयो अहाँ जिद बान्हि के चलि एलहुँ एतऽ। तऽ की करती, सोचलियै अहाँ कमा के जाइ छी, ओहिसँ तऽ घरमे किछु नहि होइ छै, हमहूँ बैठल बैठल की करब, चलि जाइ छी अहाँके साथे, लेकिन बड़ा ही मेहनत छै यौ। ए जल्दी जल्दी मसाला ला ना। आबै छी, आबै छी। जल्दी ला। जल्दी जइयो मसाला लऽ के, मिस्त्री देखै छियै बजबैया। हँ। जइयो। जाइ छियै। लिअ। डालू डालू, जल्दी जल्दी डालू जा मसाला। आइ हमही लेट में छियै यौ मिस्त्री जी। की कहू अहाँके, हमरा ने एखन काज पड़ि गेल छलै ने घरे, ताहिसँ लेट चलियै। देखि, सब काम पर लागल छै। की यौ चुनलाल बौआ यौ, अहाँ सब सबेर सकाल चलि एलियै यौ? यौ, अहाँ कहाँ रहि गेलियै? यौ की कहू, अथी ग्रुप लोन वाला पैसा लेने छै ने, ओकरे देवे में देरी लागि गेल। ए भौजी। हाँ रे बौआ। ये एलियै तऽ जल्दी जल्दी मसाला दियौ ने रे बौआ। मसाला दी तू, ईटा पकड़ा दी मिस्त्री के। ठीक छै, अकेले ठीक हल्ला छै। करै छै। जा। के दए देबै? ई कोन मौगी है? आन दिन तकरा काज पर नहि देखै छलियै। हमरा बुझे नया नया की एलै काज पर ई। पूछै छी मंगरवा बौआ से। यौ मंगरवा बौआ। हाँ भौजी। आइए, ई औरत के छै ये? ए? हाँ। ई चुनालाल के कनिया भेलखिन। चूनालाल के कनिया छ? हाँ। गै दाइ, गे दाइ, अथी चूनालाल के अपना अकेले कमाइ छै तऽ नहि पेट भरै छै, से देखियौ तऽ कनियो के लिए कऽ चलि एलैया। हमरा सबके तऽ मजबूरी यऽ, ताहिके चलते से चलि आबै छी काज करै लए, आ ओ अपना घरवाली के लिए कऽ केना चलि एलैया। आइये ये चूनालाल ये। हाँ भौजी। दाइ गे दाइ ये। की भेल? अपने कमाइ छली तऽ पेट नहि भरै छै जे घरोवाली के उठा कऽ लिए एलियै? देखियौ भौजी, महगाई ततेक नहि बढ़ि गेलै, ततेक नहि बढ़ि गेलै, अकेला मर्दाबा कमेतै आ 10 गो बैस के खेतै तऽ कखनो नहि पूर्ति भऽ सकैए। हमरो कमाइसँ घरमे गुजारा नहि होइ छलै, ताहि दुआरे हमर कनियाँ कहलकै कि यौ हमहूँ घरपर बैसले रहै छी, चलू अहीँके साथे हमहूँ लेबरमे काज करब। यौ बौआ, हमसब तऽ मूर्ख चपाट छी तऽ ई लेबर मजदूरी के काज करै छी, आ अहाँके कनिया मूर्खे चपाट यऽ की? ना, हमर कनियाँ मूर्ख कहाँ अइ? अरे ग्रेजुएशन केने अइ हमर कनियाँ तऽ। ग्रेजुएशन केने हँ? हाँ। यौ तऽ पढ़ल लिखल है ये। एते पढ़ल लिखल है तऽ फॉर्म उर्म किया नहि भरलियै नौकरी के लिए? ये भौजी, एहि कलयुग में सरकारी नौकरी भेनाइ आ भगवान के दर्शन पेनाइ ये बड़ा मुश्किल छै। आँय, एहि कलयुग में कतऽसँ सरकारी नौकरी हेतै ये कहियौ ने। आँय, केहन केहन देखै छियै बी ए पास के बकरी चरा रहल छै, भैंसी चरा रहल छै। आँय, आ हमरा कनियाके कतऽसँ हेतै? ये बौआ, ऐसन कोनो बात नहि छै। हमर जीजाजी कई गोटन के नौकरी धरा देलकै ये। अहाँ कहबै तऽ अपना जीजाजी से बात करबी। तऽ ठीक छै भौजी, अगर एहन बात छै तऽ हमरा हुनकासँ मिला दिअ तऽ बात करबै, देखबै की केना छै नहि छै। तऽ ठीक छै बौआ, आइए हम हुनका लऽ कऽ अहाँ लगन आबै छी। रे बौआ, चुनालाल बौआ। हाँ बाबू। खाना खेलिए? हाँ बाबू, काज पर से एलियै अखन तऽ खेलियै, आ हैया कनि बैस लिअ। आब सोचै छी आराम कनि काल कऽ लै छी, तकर बाद आब कतहु जायब। कनिया खाइ छौ? हाँ, कनिया खाइते छै। बाबूजी, ई किया खाना बना लेलखिन हँ? अरे हम अइती तऽ बना लीती ने अपने। नहि नहि कनिया, अहाँ काम धाम करै छियै, बैस। करै लए जाइ छी तऽ हम खाने बना देलहुँ तऽ की भेलै? बढ़िआँ बनल छै ने? खाना तऽ बड़ नीक बनल छै, लेकिन तैयो नहि नीक ने लागै छै कि ससुर भऽ कऽ खाना बने। ए, ई सब नहि सोचू, ई सब नहि सोचू, की हेतै? केना नहि सोचतै आइ? तू बूढ़ पुरान भऽ कऽ हवे खाना पीना बनेलहक हन, नीक लागै छै? अरे जखन अयतू हम दुनू प्राणी तखन अपन हमर कनिया बना लेतै खाना। देखी बौआ, तू सब थाकल थुकल रहबही आ तो एते खाना बनबैमे भीड़ जेतै, कते अथी लगतै से कह, हमरा रहल जेतै? छोड़। अच्छा, ई सब बात छोड़ू, कहली की? हाँ। ओ लक्षत्रपुर वाली की कहै छला हँ? लक्षत्रपुर वाली? हँ। ये अहेंके बारेमे कहै छलै। की कहै छलै जब कनिया एते पढ़ल लिखल यऽ तऽ किया नहि कोनो फॉर्म भरलियै सरकारी नौकरीके लेल? आँय, सभटा बात बतेलियै तऽ कहलकै कि यौ बौआ, अगर नहि कतहु लागैए ने जोगाड़ तऽ हमर बहिनोइए रहै है सरकारी नौकरी कहाँ अपना दियाबै है कन। हँ जीजाजी? हँ। तऽ कहलियै तऽ बजाउ अहाँ अपना जीजाजीके, बजाउ, बात करबै, अगर जमि गेलै तऽ जेना हेतै तेना अहाँके हम सरकारी नौकरी ओकरा कहबै दिया दियौ। कहली चुनालाल बउआ। भौजी। हाँ। देखियौ अहें आ जा, सबके जा। चर्चा लै छलहुँ अखन के। आउ आउ बैसू, कुर्सी दियौ। कुर्सी दी बौआ रे। आबू आबू भौजी। हम कहलियै जीजाजी के बोला के लेके से चलियौ, कहलकै हुनका लिअ। कहलखिन हँ। बैसू बैसू। सब बात कहलियै हम बैसियौ, जीजाजी आइयौ। नहीं यौ जीजाजी? Thank you साली जी। हाँ। तब किसको नौकरी देना है बताइए? हाँ, या कन्या छथिन। आइयो। या। ये आइयो कन्या। आइयो। ये कन्या छथिन, हिनके नौकरी दियाबे के हेलो। छै। प्रणाम। हाँ, प्रणाम प्रणाम, बैठिए, दीजिए ना कुर्सी यहाँ पर बैठिए ना। हाँ, कुछ कुछ पूछे के छै तऽ। देखिए कितना क्वालिफिकेशन है? जी, हम बीएड फाइनल केने छियै। अरे वाह, ये तो बहुत अच्छी बात है, बीएड किए हुए हैं? हाँ। अरे वाह, हम तो बीएड वाले के तो मास्टर की नौकरी तो पक्की है। और हमरा मनो यऽ कि टीचरे के नौकरी करू। बहुत अच्छी बात है जब आपका मन है। अरे जो मन में हो ना वही काम करना चाहिए इंसान को, उसमें सक्सेसफुल होता है इंसान। तो देखिए और वही तरह से हम तैयारियो केने छियै। हाँ, कि देखिए। टीचरे के नौकरी करू। हाँ। ओहि के हिसाब से। बहुत अच्छी बात है। पढ़ाई के साथ साथ में ना टैलेंट की भी जरूरत है और टैलेंट स्किल पूरा कंप्लीट होना चाहिए, समझ गए? बौआ। टैलेंट है ना? ई ककर जमाए छियै? हौ, जमाए नहि छै, नक्षत्रपुर वाली के बहिनोइ भेलै। ओ नक्षत्रपुर वाली के हाँ। बहिन भेलै? हँ हँ। हाँ काका, हमरे जीजाजी छथिन। प्रणाम बाबूजी। नीके रहू। हाँ हाँ। सरकारी नौकरी दियाबै छै, जकरा नौकरी चाकरी नहि होइ छै तकरा दियाबै छै। ओ नौकरी दिबै छै? हँ हँ। सुने ना बाबूजी। हमर कनिया तऽ देखै छहक कते पढ़ल लिखल छै। आँय, हाँ। कतहु तऽ नौकरी चाकरी भेलै नहि। नहि नहि। तऽ नक्षत्रपुर वाली कहलकै एना एना बात से हमरे बहिनो दियाबै हन सरकारी नौकरी, तऽ बढ़िआँ बात है, तऽ बजेलियै उएह दुआरे। तऽ बढ़िआँ बात छै, नौकरी भऽ जेतौ तऽ बढ़िआँ बात छै। नहि हेतै तऽ एक कट्ठा जमीनो बेच के अपन फेर बेचै के नाम नहि ले, बुझली कि नहि बुझली? बाबू, शांत रह, शांत रह। शांत रहे, तऽ एहि की सबके केना नामो हेतै नहि यौ? लिहे। आँय, देखिए की केना हेतै कहू ने अहूँ, हमरो हम कहबै तो- तब ने बुझबै। हाँ, बता देखियौ रहे हैं। हम सब गरीब आदमी छी। अरे आँय, बाबा। देहाड़ी खटे वाला छी, हाय देहाड़ी खटि के आबै छी तऽ उएह से राशन पहले पानी बैठिए, चलैया। बैठिए बैठिए, बताइए। देखिए आपकी कन्या बीएड की हुई है तो खुशी के बात है। जी सर। टैलेंटेड है कन्या आपकी, है ना? पर नौकरी लेने से पहले कुछ खर्चा लगता है उसमें। खर्चा? हाँ, अरे जो हमसे भी बड़े हैं, जो ऑफिसर सब है ना, सबके टेबल पे देना पड़ता है। अरे की केना हेतै कहबै तब ने, ओते जते कहबै तेते तऽ हम नहि दऽ सकै छी। देखिए किया तऽ ज़्यादा सबटा बात तऽ खोलि के कहिए देलहुँ देखिए अहाँ। मास्टर नौकरी के लिए ना कम से कम 2-2.5 लाख का रुपया का जरूरत है। 2-2.5 लाख रुपैआ? हाँ हाँ। अयो, 2-2.5 लाख रुपैआ लेतै? अरे देखिए आप हमको दीजिएगा, ठीक है? तो जितने भी ऑफिसर हैं ना हमसे बड़े बड़े हैं, उनसे भी बड़े ऑफिसर हैं, सबको टेबल पे देना पड़ता है, तब जाके नौकरी पक्का होता है। और जब एक बार नौकरी लग जाएगा ना आपका कन्या का, तो समझिए टेंशन दूर। सर, किछु अपना परिवारोमे कनि विचारै पड़तै ने। हाँ हाँ, जरूर सोच लीजिए। हँ हँ, कोई दिक्कत विचारि नहीं के है। अहाँके हम बतबै छी। हाँ बिल्कुल। बतबै छी। बिल्कुल। बाबू। हँ बौआ। एने सुन। की कह? देखक, कहाँ दुना कहै छै कि हमरा कन्याके मास्टरीमे नौकरी भऽ जेतै। हाँ। लेकिन ओहिमे 2-2.5 लाख रुपैआ मांगै छै। की अहाँके सामने ने कहलखिन? 2-2.5 लाख रुपया मांगै छै। अखुनका युगमे दलाल सब बहुते घूमै छै बौआ, पाइ लऽ लेतौ आ ठकि लेतौ तोरा। बाबूजी, जरूरी नहीं छै कि सब बेमाने होइ छै, कोई कोई ईमानदारो होइ छै ने। और वैसे भी नक्षत्रपुर वाली के जीजा छै, जान पहचान के छै। जीजा विश्वास तऽ करऽ मे की जाइ छै? जीजा कहै छै एक नंबर होइ छै, अपन आदमी एहन तऽ गुंडा कोइ नहि होइ छै। देख, अगर कोनो तरहके फ्रॉडगिरी वाला बात हेतै हाँ। तऽ नक्षत्रपुर वाली के पकड़बै अपना सब हैं की? सही बात। तोरा जे मन हेतौ से अगर- कर बौआ, हम तोरा किछु नहि। बाबू, हमरा कनिया के मास्टरी में नौकरी भऽ जेतै सरकारी, आँय, तऽ ई अपना सबके दिने दुनिया सबटा बदलि जेतै, से नहि सोचै छहक? आँय, एके बेर ने 2-2.5 लाख हम रुपैआ बाबू लेतै ओ। बहुते हमहूँ पढ़ि लिख के ने आ भैंस चरबै छियै, आ नहि तो हमरो आयल छलै बम्बई से आयल छलै, एनाहिते मांगै छलै पाइ, एते पाइ दियौ, बम्बईमे बड़का हीरो बना देब अहाँके। बाबू, तू शांत रह, जेना हेतै तेना हम अपना कन्या के सरकारी तू अपना रिक्स पर लगवा दै खेल की छै तू तो छी। जी सर। हाँ, एक मिनट, एक मिनट। हाँ हाँ। हेलो, हाँ भोगिंदर जी, अच्छा अच्छा, ऑफिस में है, अभी आना पड़ेगा। ठीक है ठीक है, हाँ हाँ, नहीं नहीं, कल साली जी के यहाँ पे आए थे, ज़रूरी कुछ काम था इसीलिए। ठीक है भोगिंदर जी, अभी आते हैं। ओके, thank you. Sir तऽ हमर रिजल्ट सब एक काम हाँ, कीजिएगा, पेपर वगैरह? आपका जो रिजल्ट जितने भी है ना पेपर सब हाँ। मेरे ये साली जी को दे दीजिएगा। जी। आप ना लेके आइएगा, ठीक है? ठीक छै। ठीक है चलते सर। हैं। ठीक छै, और पैसा का व्यवस्था कर लीजिएगा। ठीक है सर। ठीक है। हाँ हाँ। ओके, बाय। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। देखली चुनालाल बुआ, कहली ना से हमर जियाजी नौकरी धरा देता अहाँके कनिया के। ये लेकिन यहाँ के बहिनो बड़ सुंदर छलिए। आरो बात सब छोड़ू, सब जितना कागज कागज पेपर सब छै से सब हमरा अहाँ दे दियौ, हम दियौ जियाजी आ के, निकालि कऽ रखै छी अहाँ कनि देर मे आयब। हाँ ठीक है, हम जाइ छी, हमरो काज छै घरे पर। ठीक छै। हे माँ भगवती, कहुना कऽ कऽ हमरा कन्या के ई सरकारी नौकरी लागि जाय, लागि जाय। जय हो माँ भगवती, जय हो माँ। सब कुछ तऽ ठीक छै लेकिन पाइ कतौ सनबिही एते? बाबू। हाँ। कहलिया उएह रोड साइड मे दू कट्ठा जमीन नहि छै? हाँ। उएह बेच दहक ने। तू कहै छी केना बेच दैला रे? तोरे ला ने रखने छियौ, हम मरबो तऽ लादि के लऽ जेबौ। हौ, एक बेर आँय? खाली सरकारी नौकरी भऽ जेतै हमरा कनिया के हाँ। तऽ ओहन ओहन जमीन केते एतै आ केते जेतै। आँय? ओ तोहर दिन मन दुनिया अपना सबके बदलि जेतै। ई एल्बेस्टर वाला घर में रहै छै आ कोठा वाला घर में रहै लगबै। आँय, तरक्की पर तरक्की करे लगबै की ये? अच्छा तोहर मन से तू तोरा बेच दीही आ किछु कह, ओहिके हमरा कोनो टेंशन नहि यऽ। तऽ आ ठीक बूढ़े छी हम, हमरा कोन याथी। ठीक छै। तोरा तोरा जे मन होइ छै से कर। तू आदेश देलहक। हाँ, तऽ आगे किछु हेतौ अकर झोल हम नहि उठेबू, से कहि दै छियौ। ठीक है बाबू, तू हमरा पर छोड़ दिया। अखन तू नौकरी दिबै छै, जमीन बेच के नौकरी दिबै छै आ कपार पर चढ़तौ ने घरवाली आ तो पता तोरा चलतौ हन। तू जते बुझि रहल छी देखक, हमर बहिके रेडियो ने बाजैया, 2 बजे के हमर समाचार छलै आ से ने बाजि रहल यऽ। ये लछत्तरपुर वाली छी ये। ओ मंगरबा बौआ। बुझियौ अखन बर्तने मेज रहल छी अहाँ। ये बौआ की कहू, घरे नहि छलियै ने हम। कहली काल्हि काज पे किया नहि एलियै? ठेकेदार साहब अहाँके खोजै छल। ये बौआ काज पर केना जइयै? ओ चुनालाल के कन्या नहि यऽ चौरा पट्टी वाली। कुछो भऽ गेलै छल की? अरे कुछो नहि भेलै हन, ओकरे डॉक्यूमेंट सब लेके गेल छलै अपना जीजा सर, नौकरी नहि लगलै ओकरा। नौकरी लागि गेलै? हाँ। ओकरा कनिया के नौकरी लागि गेलै, चुनालाल के कनिया के? हाँ ये नौकरी लागि गेल हन। अरे बाय, एते जल्दी भौजी ये? हमर जीजाजी कितना आदमी के नौकरी धरा देती, कितना आदमी छै। ये तऽ पैसा कौड़ी पे लागि गेलै की? हाँ तऽ पैसा लेलकै ने, बगैर पैसा के नौकरी होइ छै आजकल? आँय? कहली जीजा से कनी बात करियौ ने, हमहूँ दऽ देबै 2-4 हजार रुपैआ। 2-4 हजार रुपैआ? आँय? अहाँ कते तक पढ़ल छियै से? हम हाँ? ओना तऽ 8वे तक भौजी पढ़ल छियै। 8वां तक पढ़ल छियै? हाँ। हाँ तऽ उ गार्ड के नौकरी धरा देत हमर जीजाजी। गार्ड के नौकरी? हाँ। कथी में ये? बात गेट पे जे रहे ठाढ़ से? हाँ, गेट उट जे मारे खोले है ना, बहिन, सही ने? तो ये हम लेबरे मजदूर में खटला लेकिन गार्ड पे नहीं खटब। आ ये भौजी, हाँ। तब तो कहली चुनालाल भैया कहियो काजो काज नहीं करते अपना आर के साथे ये। गदाय गदाय अब उ काज करतै, अब उ लेबर मिस्त्री में काज करे वाला है। अब तो ओकरा 7 पीढ़ी बैठ के खोती 73 रुपया हो जेतै, नौकरी ना भऽ गेलै सरकारी यौ। सही बात, ये तो दिने पलट गेलै आब। अब जय विजय हो गेल हे। एगो बात यौ, ओकर कनिया पढ़ल लिखले छलै ये, बढ़िया संस्कार। हाँ सुनलिए छल, बढ़िया डिग्री छलै ओकरा पास, तै पर नौकरी कहीं लागि गेल होय। नहि। ठीक है चलै छी तऽ काम पे एबै ने? हाँ हाँ अयबै अयबै ने। हाँ तऽ आयब, ठेकेदार साहब खोजै छलै, चलै छी हम, चलि आयब जल्दी। काज नहि करबै तऽ कहाँ से खुआबै? गरीब आदमी घरमे बैठबै तऽ होतै? आँय, ओ तऽ ओकर काज छलै तै चलि गेलियै। हम कतहु जाइ छी, हम काज नहि करब तऽ कतऽ से खायब, कतऽ से घर चलायब? आँय। सर क्या मैसेज भेजे हुए थे आप? जी मैं पढ़ी हुई थी। अरे हाँ रिप्लाई नहीं दी क्योंकि ऐसे ऐसे मैसेज मुझको आते ही रहता है। कितने लोग भेजते हैं, किस किस को रिप्लाई दूँ? आपको दे दूंगी, जरूर दूंगी। हाँ हाँ बाय बाय। ये चौरापट्टी वाली भौजी। कौन? अरे हम मंगरवा। अरे सुनलिए अहाँ मास्टराइन भऽ गेलियै ये? हाँ मुझे नौकरी लग गया है। वाह, चलू खुशी के बात है कि यहाँ के नौकरी लग गेल, गांव घर के तरक्की होते ये। लेकिन मैं तुमको पहचानी नहीं। हमरा नहीं पहचानलिए ना। मार भाई, अहाँ काल्हि जाके हमरा साथे काम काज करे छलियै लेबर मजदूरी में, तऽ भूलि गेलियै ये? अरे बीते हुए दिन मुझे याद नहीं, और वैसे भी अब जो काज पर जाते रहते हैं ना नौकरी पे, कितना लोग रास्ते में मिलते रहते, किस किस को याद रखूं? इतना समय मेरे पास नहीं है फालतू जो हर किसी को याद रखूं। चलती हूँ, बाय, बाद में बात करना, बाय बाय। हाँ, काल्हि तक हमरा आरके साथे लेबर मजदूर में काज करै छलै आ मास्टराइन बने कते घमंडी भऽ गेलै हैं। दू कट्ठा खेती बेची के भैया कनिया भेलै मास्टराइन, आ दू कट्ठा खेती बेची के भैया कनिया भेलै मास्टराइन। अब बुझाइया हमर कनिया धऽ लेलकै सीधा लाइन, अब बुझाइया हमर कनिया धऽ लेलकै सीधा लाइन। अब बुझाइया हमर कनिया सीधा लाइन पर गेलै। आँय आइ पढ़ि लिख के बेचारी लेबर मजदूर के साथे काम काज करै छलै, आँय लेबर मिस्त्री में काम काज करै छलै। आब देखक दू कट्ठा खेती बेच के आ कनिया के मास्टराइन में नौकरी धरा देलियै, आ बढ़िया है 40-50 हजार रुपया वेतन उठेतै आ ठाठ से हमर घर तरक्की करैत रहतै। हाँ, आ हम बैस के खाइत रहबै, नीक रहतै। चुरी के बर्तन माजि रहल छी। ए! हाँ बाबू, बर्तन माजि रहल छी। तऽ बर्तन नहि माजिए तऽ के माजतै? आँय के माजतै? तू यहाँ काकू तहन तऽ आब सब काम करऽ पड़तौ। तऽ करबै नहि। आँय? आँय हो, आब हमर कनिया मास्टराइन बनि गेलै। आँय उस स्कूल में जाहे पढ़बै लए तऽ उ सब छोड़ि के आइ बर्तन नहि माजतै? ओरे हम सरवा रहै छै घर पर तऽ हम नहि कऽ सकै छियै ई सब। ओरे सरवा, तू दू कट्ठा एहन नीक खेत छलै तकरा बेच के आ नौकरी दियलियै। आँय तऽ उ कते उपजै छलै से कह? आँय 2 मना कट्ठा उपजै छलै तऽ 4 मना उपजै रे। हो बाबू, हमरा कनिया के सरकारी नौकरी लागि गेलै हन, 40-50 हजार रुपया वेतन उठेतै आ तब देखियक ओहन ओहन 2 कट्ठा खेती तऽ कते एतै आ कते जेतै। हँ किनबिही ने तब मुँह औतौ, तते हमरा दया लागै से नहि के केना किनने चलू से एनके से। ओनाहिते तोरा दया आबैत रहै हँ। आँय, मोह माया के चक्कर में नहि पड़। आब देखियक आब अपन घर कते तरक्की करतै, दिन दुगुना राति चौगुना हेतै। हो रे भाई, कोढ़िया बहुत जतरा की करै छी रे मोगिया हाथ बुझाय एहिमे मोगिया वाला कोन केना बात ने भेलू रे? आँय, लेबर की मिस्त्री कमाइ आर के छी? साथे काम करै छलियै तऽ अपन छोड़ि देलियै ओ काज। सुनते हैं? हाँ जी, आ गए। ए, बाबू हो बाबू, एना कर कुर्सी दा कमा कनिया के बैस ले, पंखा कनी डोला धा। हो रे बे सरवा ने तन रे, अपना बाबू के कुर्सी आ पंखा से डोलेबे ने करै छलियै रे, तू हमरा कहै छै रे। जा जा, कथी जा रे? नहीं कनी होक दे भक्त, तू जा जा सीधे में तो पाती पाती दे दे। हाँ हाँ, आइए ना जी, आइए ना, आइए, कुर्सी है, बैसिए। ओ my God, बैसिए, पंखा कहाँ गेलै? रखिए तो इसको। लाइए लाइए लाइए। थक चुकी हूँ मैं तो, थक थक गेलियै? हाँ। अच्छा कोई बात नहीं, हम अहाँ के बिस्तर पर चलबै ना तऽ जानि देब हम अहाँ के। रे सरवा, मैं जिंदा छलै तऽ मैं के डोलबै छली पंखा, सब बहु के डोलबै छी पंखा। मैं से हमरा कथी सुख भेलै? की सुख देख भेलै? देख हे भगवान, हमर कनिया देखै छ पाइ कमा के आनै छै। हाँ वही तो पापा कते जी, सुख होइ छै। पहिले जाइ छलियै ईंटा उठबै लए, सीमेंट के बोरी उठबै लए, आब देखै छ घर पर बैसल रहै छै आ कनिया कमा कमा के दै छै, हम खाइ छी। से नहिये पोसल तऽ तब ने देखै छी सब सपना रे। कि अपने देखिए बड़ा पापा भऽ जी, गेलियै एतेगो। आप ज्यादा नहीं बोलिए ना, गुस्सा कीजिए, क्योंकि मेरी ही कमाई से तो अब घर चलता है। आपका बेटा चाहे तो आप तो काम करते नहीं है, अब हाँ, मैं हाँ। कमा के लाती हूँ फिर घर चलता है, तो इतना ज्यादा गुस्सा मत होइए। ई बात बाबू नहीं ने बुझे है, मूर्ख चौपाट की जान की जाने गेले ई सब के जल्दी बारे में। पंखा डोलाओ, जल्दी पंखा हाँ, हाँ, डोलाओ। डोलाते हैं, डोलाते ओ डार्लिंग, हैं। हाँ, कहे। खाना में क्या बनाए हो? खाने में? हाँ। अरे ये अपने पसंद के यहाँ के बना देलो हन। मेरे पसंद का? हाँ। अच्छा चलो ठीक है, मैं बड़ जाकर सुंदर बनेने छी, आबे राखल या, जाओ खाना खाइए ले। जा करके खा लेती हूँ। और एक बात, क्या? नीचे साड़ी ना धो देना, गंदा हो चुका है ना। ओ गंदा भ गेल। हाँ, अच्छा, और कोई बात नहीं, मैं साफ एक बात धोखा हम कहना धो चाहती देंगे। थी। की? कल से ना मैं ये साड़ी पहन करके नहीं जाऊंगी ड्यूटी। साड़ी पहन के नहीं जेबै? हाँ, नहीं जाऊंगी। से किया? वो इसलिए। साड़ी पहन के नहीं जाऊंगी। पापा आप चुप रहिए, आप नहीं कम समझते से कम ना। महीना में पीलते एक से साड़ी पहनते, चल बता। अरे वो वाली बात चल ले नहीं बता है। दे, तात है, बस बस। साड़ी पहन के जाती सब मौगी बोलते हैं, मौगी। मौगी बोलते हैं, हाँ कि तुम मौगी हो, और मुझे मौगी कहते कोई तो बहुत गुस्सा आता है। देखिए देखिए, आप शादीशुदा हैं, मौगी हैं, तो मौगी नहीं लोग कहेगा तो क्या कहेगा? अरे ना जी, बात ये है ना कि अगर जींस टॉप पहन के जाऊंगी ना तो सब लोग मेरे साथ उठेंगे बैठेंगे। अरे तू जो बड़े बड़े लोग आते हैं ना मेरे साथ उठक बैठक रखेंगे। ठीक ओ है ना? से बात है। हाँ, लोग सब में जाना ना रहता है तो फिर ये साड़ी पहन कर मुझे अच्छा नहीं लगता है। मैं सोच रही हूँ कि अब जींस से पहनना शुरू कर दूँ। आई रो भाई। हाँ। जींस सब पहिरबै। चीज दऽ दीही हे, जे कहतो से खरीद के दऽ दीही। वैसे भी do के साथ मेरा मीटिंग है और उनके सामने ऐसे साड़ी में जाऊंगी ना बाबा ना, मुझे अच्छा नहीं लगता, इसलिए मैं जींस पहन के ही जाऊंगी। चलती हूँ, बाय, मुझे खाना भी खाना है। आहि रौ बा, बुझा रौ बा। आब हमर कनिया जींस पहिरतै, आँय गाँव घर के लोक सब की कहतै? बताउ कथी कहतो लोक सब? हेमा मालिनी जा रहल छै। भूत तोरी भला के, तू चुप्पा ना। तू चुप रह, नहीं तऽ मुंह में हुरेठ देबो तोरा रे। तोरा हुरेठ देबा हम, बेटा छियै तें बर्दाश्त कर रहल छियै हम। तू तोर बाप छियौ, के आबै के छोड़ि रहल छौ, नहीं तऽ गैर में बांस कऽ के ठाढ़ कऽ देबो रे तोरा। हाय तऽ तोरा छोड़ि देबा, तोरा छोड़ि देबा। हाय देखो कथी रे? हमरा ना बात करैया। तार नहीं तार हमर खेत बेच के आ बाऊ के नौकरी दरेली रे। हाय तऽ हमरा बाऊ के नौकरी जे भेलै आ उ रुपैआ कमा कमा के देतै तऽ तूहो खाइ छक ना। अपना लुआ लऽ लिहे, केना दै छौ कमा के से? ये देख लिह। हाँ, देख तऽ लिह। देख लिहे तू। हौ या बाबू, ई लुंगी हम पहिरबै, आब तऽ शर्ट पेंट लगा के एकदम चश्मा लगा के हम चलबै। पप्पी मैडम, पप्पी मैडम कहाँ गई हो? कौन? ओ सर आप, नमस्ते। अरे नमस्ते छोड़ो, हेलो हाउ आर you बोलो। कैसे आना हुआ मेरे घर, वो भी इतनी रात को? चले आए। अरे आपसे जो लगाव हो गई है। लगाव मुझसे? हाँ। सर, मतलब हम वहाँ की कुछ बात समझ लो ना। देखिए और तो मतलब ये है कि मेरी घर वाली चल गई वो अपनी मैके। हम इतना आशा लगाए थे कि मछली बनाएंगे, चावल के साथ में खाएंगे, दारू पिएंगे, वो तो है नहीं, इसलिए हम आपके पास चले आए हैं। मछली रौ रौ जिंदा रौ लेकर आए। ओ, आने की खास वजह यही मछली है ना? एकदम। लेकिन सर ये बात गलत है, आप इतना शराब पिए हुए हैं, ऊपर से एक बोतल हाथ में है। देखिए लोगों को जो नौकरी धराता हूँ ना, उधर के कागज इधर करके, इधर के कागज उधर करके, किसी का नाम में हेरा फेरी तो किसी की डॉक्यूमेंट में हेरा फेरी, उसी की टेंशन में हम पीते हैं। और नहीं पियेंगे तो डर लगा रहता है कि कहीं हम जेल ना चले जाएं। सर जब इतना ही डर लगता था, इस दो नंबर काम क्यों करते हैं आप? मत कीजिए ना। देखिए कैसे बात कर दिए। अगर एक नंबर जो काम करते तो आपका नौकरी नहीं होता, एकदम बैठे रहती घर पे। ये जो दो नंबर जो काम हम किए हैं ना, तब जाके आपको नौकरी मिला है। आप ऐश मौज कर रही हैं। मानते हैं आपका बात। सर आप बैठिए, आप ज्यादा पी लिए। हाँ, हम बैठते हैं। हम पिए कहाँ हैं? मछली को बनाना है एकदम से, एकदम से एकदम 12 मसाला 13 स्वाद। हाँ। दे करके अच्छे से बनाना है और आपको खिलाना है। हमको ही नहीं, साथ में आपको भी बैठ के अरे खाना है। इतना मैं आपके लिए कर ही सकती हूँ, कर सकती हूँ। ओह my God, मछली लेकर आया है सर जी और कह रहे बनाने के लिए। कोई बात नहीं, इतने प्यार से लाया है, बना देती हूँ अच्छी तरीका से, अपना खाएंगे बैठ करके यही। एक गोरा से सोहजन मांगलू हँ, सोहजन में लोग सब कहै छै प्रोटीन जादे छै, आ सचे में हेतै प्रोटीन जादे, बिन खाद सबके नहि उपजै छै, आ तें मांगि लेलहुँ हँ, हमरा बड खाइमे नीक लागैया। आ जाइ छियै आ कनियाके कहबै बना के दै लए प्रेम से। अरे क्या हुआ, जल्दी लाइए ना चखना। बस सर थोड़ा ये रहल छै, 5 मिनट आरो, 5 मिनट में तोरा आबि तऽ अहाँके दऽ दै छी। जल्दी लेकिन सर लाइए। बस करू ना, बहुते शराब पी लौ अहाँ, आब नहि ने पियू। अभी पिए हम कहाँ, अब तो पीना बाकी है। अरे जखन चलू तखन तऽ अहाँ पिए रहल छी। जल्दी करिए। आ नहि पियू शराब अहाँ, बस भऽ गेलै, आब दऽ दै छी अहाँके। कनिया, जल्दी बनाइए। हैया लिअ सोहजन, एकरा बनाउ। तुमसे मिलना। बाबूजी बना देबन, बना देबन। ई कोन है? बातें ई कोन है? ई उएह छथिन जे हमरा नौकरी नहि लगेलखिन। हाँ। सेहा छथिन ना। अकरा चूल्हा लग बैसा के आ दारू पीबाबै छियै। बाबूजी हैं? हम मना के लिए दारू नहीं पिया, लेकिन पिए छथिन तऽ हम की कर सकै छियै? कि अहाँके बड नीक लागैया? एहन कोनो नौकरी दिया के कतै राखी? अरे एहन कोनो बात नहीं है, अब एलखिन अंगना में तब की भगा दियै? फेर गलत बात बाजि रहल छी कनिया, तऽ भगा दे देबै? हैं, सटिया के चूल्हा लग पाइक बना बना के दै छियै आ तेल तेल के दे रहल छियै ना। बाबूजी कोनो बात नहीं छै, एलखिन तऽ केना भगा दियै अंगना में सँ? ई गुस्सा किया छथिन? केना ने हमको सर, हमरा खराब लागि रहल ये। आय मंगनी दिया देलकै, 2 लाख रुपया लेने छै। ए, काहे इतना बोलते हैं आप, काहे इतना बोलते हैं? अरे हम उपकार किए आप सब पे उपकार, समझ रहे हैं? नौकरी दिलाए हैं। आप मांगने में उपकार हमको कर दिया है। सब चूल्हा लग पैसा का आपको पिलाएगा, अथी करेगा। देखिए पैसा जो दिए थे ना वो हमको नहीं दिए थे, वो हमको दिए। की भेलै हो? कथी के हो हल्ला भऽ रहल छै? की भौआ देखी ने। ई के छै हो? ई के छै? अरे वो यहाँ छथिन ना। ओ ई तऽ लक्षतरपुर वाली के जीजा है जे नौकरी हमरा लगबेलखिन। यौ सरकार यौ, ओतऽ आबि के अहाँ चूल्हा लग बैस के आ दारू पी रहल छै से किया? हाँ, उठू उठू उठू। कहाँ जाएंगे ए? चलू चलू। हम यहीं पर बैठ के पियेंगे, हम जाएंगे कहाँ पे? अरे जो हम तो नौकरी दिलाए हैं उसका सुद नहीं लेंगे। अरे जो फर्जी नौकरी हम दिलवाए हैं, फर्जी काम किए हैं, आपके घर वाले पे उपकार किए, आपके पूरा परिवार पे उपकार किए हैं। रो भाई, अब जो खा रहे पी रहे मौज कर रहे किसके वजह से? मेरे वजह से। अब तुम मेरे को ऐसा बोलता है रे? हाँ तू बोलता ई है की बात ऐसा? बाजलियै यहाँ? फर्जी नौकरी, फर्जी कागज, ई की बात बाजि रहल छियै? यानी कि हमर कनिया के जे नौकरी भेलै ओ पकिया नहि छै? एकदम नहीं है, कभी भी तुरी अंदर जा के। सकती है कभी भी। अरे तुरी अरे, के। देखो हम बताते हैं। यौ सरकार यौ, अहाँ के 2 कट्ठा खेती बेच के आ तकर बाद अहाँ के हम पैसा देलहुँ एक मुट्ठी। कौन सा पैसा हमको दे दिए? मेरे पॉकेट में दे दिए। सरवा हाँ, आप लोग ने बाप के अनुवाले ने नौकरी पैसा पैसा जमीन बेच के अहाँ पहिले उठू। करैया। आ ई माछ के अनलक? उ यहाँ आनलखिन हँ। है है, हमरा औकात नहि माछ खाय के जे अहाँ हमरा बहू के आनि के खियाब। हैं, हमरा औकात नहि यौ। कहाँ का औकात? लेबर गिरी करता था, बोलता औकात है। नौकरी मिल गया तो कहता कि औकात नहीं है। मेरे वजह से हुआ है नौकरी। उठू, अरे, अहाँ तऽ अरे, तोरी बहिन। देखिए, भाभी जी, हमको बेइज्जती करे आपके लोग, घर के लोग सब, हम नहीं सहन करेंगे। जैसे हम फर्जी काम किए ना, वैसे भी फर्जी करके सबको अंदर करवा देंगे। अरे कागज जो कितना मुश्किल से आ यौ, कितना अहाँके मुश्किल तऽ से हम हम पाइ चल देलहुँ ना पकिया यौ, पकिया नौकरियो ने चाही हमरा। अहाँ जे कहै छियै फर्जी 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 फर्जी, कथी के साथियो फर्जी सुनो। करबै? आइयो तुम मेरे को फर्जी है तऽ कहियो भी जेल जा सकै छै ना। तोरी बहिनी, तब तऽ कहियो पकड़ा सकै छियै। आँय, आ सबटा घर घरारी सबटा बिका जेतै तब तऽ। तोरा कहै छलियै ओहि समय मे ई की कर रहल छै हैं? आब जेलो जो उनते आ जमीनो गेलो, की मिललो तोरा? कोन दुर्मतिया लागल जे दलाल के चक्कर में पड़लो। अरे हमको दलाल मत बोलिए, हम दलाल नहीं है। ये सब देखिए, जाओ वहाँ अपना कितना घर। मुश्किल अरे से हम दिलवाए हैं। जाओ जाओ जाओ। कागज पक्का नहीं था तुम्हारी घरवाली को। अरे हम नहीं। पक्का करवाए हैं। किसी और का नाम था, उसका नाम कटवा के अरे उसका नहीं नाम था तो चढ़वाए। उसी टाइम में कह देना चाहिए ना जे कागज सब पकिया नहीं है, नहीं होगा नौकरी। हाँ, फर्जी काज करे के की जरूरी छल अहाँ के? बिना फर्जी काज किए हुए नहीं भेटता है, बिना ए, और फर्जी उठ, काज बैठ। किए हुए नौकरी, समझ गए? बाबू, बिना की भेल रे? फर्जी काज ई ओना किए नहीं जेता। हाँ। हम कनी आबै छी अकाला छतर कुर्बानी के फर्जी पहले काज- ओकरे बहिनो हे ना अपन हाँ, बहिन के लऽ जेतै। तोरा तऽ बजेना ने। हम बजेने आबै छी। जो बजेना तोरी जो। बहिनी आय। हे भगवान, ई सर तो सही में ना कंकड़ से आयो। आय एक तो खा पी का आते हैं ड्रामा कर से खिलाने जी का, हाँ, ऊपर से हमरा फर्जी कागज पर हे, नौकरी उठ, दिया। उठ, उठ, उठ। अरे कहाँ जाएंगे? अथी के घर छियै। कथी के घर? बैस के दारू पियब है। देखो, तुमको कहने का मतलब क्या, भाई जी का घर है? अरे यही समझ लो। कथी खबर? यही समझ लो भाई जी का घर। हे? मारत मारत कथी कर। कथी बाजी के घर? हाँ, इज्जतदार लोग के घर है, बाजी के नहीं घर है कहिए। अरे एक फूटी कौड़ी के लिए रोती थी, हम मजदूरी करती थी, अब नौकरी मिल गया, अब ये घर बनेगा बढ़िया कोठे के, तो मेरे वजह से ना, मेरे बदौलत ना। केहन नौकरी दिए? अपने कहते हैं कि डुप्लीकेट नौकरी है, तऽ कखन के जाएगा तऽ कोन साल के है। बौआ ये ये हम के जाने गेलियै जे हमर जीजा डुप्लीकेट काम करै छै। हम अपने पढ़ल नहि लिखल नहि, हमरा कोने खोलेबै आय? हम के जाने गेलियै, ओ तऽ हमर बहिन कहैत रहै छलै ने जे एना एना नौकरी धरबै छै, ई चीज ओ चीज। हमरा की पता ये बौआ, हमरा कोई एलियै। हम कुछो नहीं जानी, अहाँ चलू जल्दी सन हमरा अंगना, अपना बहिनो के पकड़ के लऽ के आउ। आइए हमरा दोहे देहरी पर बैस के चूल्ही ना आइ, आ तब दारू शराब पी रहल या, हमरा बहू के माछ दऽ के आइ देत, ये माछ खुआत, हमरा औकात ना है। आइ, यो बौआ, हम अपना घरे नहि लायब, हमर घर लाता नहि छै। ओ पीने खैने ओकर की मन होतै? चलू, नहि होतै। चलू। हम नहि जेबै। अहाँ के बहिनो या अहाँ अपना ये नौकरी धरबाबे कहे त कखन का कहे त भौजी कहे त अभी जोर जबरदस्ती का हमरा कहाँ ले जाइ छी? अपन घर जाइ छी, हम खाना तोरी बनबै छी। बहिनी। हमर रोटी हाय, जरि जायत। हाय, चलू। आँय, जे हमर चलू रोटी अपना जरि बहिनो के पहिले जायत। पकड़ के अहाँ लाउ। पगला गेलहुँ हँ? पगला के यहाँ सब गेलहुँ हन। आइ, हमरा 2 कट्ठा खेती बेचबा के आ तकर बाद अपन बहिन बहिनोई के पैसा दिया देलहुँ। हाँ, आ दैबा, तकर बाद दैबा। देखतै फर्जी काम हम करबै। बेचबा देली अहाँके उ जे रुपैया जाय तनखा उठा उठा के लेबै आ मार जाय समझ करबै तऽ हमरा नहि उठबै दैया। एक ने एक दिन साला के चेक इन में पकड़ेबै, सबटा जे हो घर घरारी है सबटा हमर बिका जेत आ सब बापू चल जाब जेल में के जेल में खटय लगत। चलू। तऽ हमरा की चलू। पता जे जेल में जेबै कि अहाँ कतऽ जेबै? ई के नाटक है। या देखियो। गे दैया, गे दैया, देखह तऽ आइ ह तोरा लाज शरम नहि होइ छ? दोसरा के अगना में का दारू शराब पी के जे एना ओंघराइ छ, नीक काम करै छ तू? आँय? कौन है? घुसकी साली आई है, घुसकते घुसकते। हमर नाम नहि है से पहिले कहि दै छी। लऽ जाओ अपन जीजाजी के। है, अतः से लऽ जाओ, लऽ जाओ अपना बहिनोई के, एतऽ नहि रह। अरे हम देखियौ तऽ। केना ले जो, हमरा उठतै? अरे जेना है तेना लऽ जाओ। सोना पर संभाल के लऽ जाओ ना। अहाँ से कनिका पकड़ियौ ने, हमरा नहि उठतै। चलू चलू चलू, पकड़ू। बड़ नौटंकी डरावा के रही हन, उठा घर। अरे चलो, अरे, देखो सारू, तुम खराब हो सारू, मेरा सारू को समझा दो सारू। अरे है यहाँ। अरे चलू घरे। सही यहाँ है, जाइए। इधर आओ। जाइए यहाँ। चलू ना। जाइए यहाँ से। हम देखो धागा में। बाप रे बाप, हे भगवान, आब तऽ लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ, सबटा सत्यानाश भऽ गेलै। क्या नाश करै अब केना की होतै? ई तऽ जमा के चले गेल आँय, लेकिन बर्बाद कऽ के हमरा गेल। सीधे मन या पाइ ने दू तोरा आब। तू बर्बाद कऽ देलही ने रे आँय, तो पर की करबाक चाही? हम की जाने गेलियै कि एहि तरह के काज करतै। आँय, पाइ के पाइ चलि गेल, खेती के खेती चलि गेल। आँय, आ नौकरियो जे हो धरेलकै सेहो फर्जीए कागज बना के नौकरी धरेलकै। दलाल के फिराक में पड़ल छलै दलाल के। देख लेलियै एहि दलाल के चक्कर में फसला से की भेलै हमरा सबके। आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन काज कखनो नहि करब। अरे 2 नंबर नौकरी तऽ करबे नहि करू। आँय, आइ देखियौ दलाल की केलकै, फर्जी कागज बना के नौकरी धरा तऽ देलकै, लेकिन काल्हि भेने जाके चेक इन हेतै आ ओ कागज जब पकड़ा जेतै तहन तऽ सबटा सत्यानाश भऽ गेलै कि नहि भऽ गेलै? आँय, तब तऽ जेलके हवा खाइ पड़तै कि नहि खाइ पड़तै? ताहि दुआरे फर्जी नौकरी कखनो नहि करब।